जय मैथिली। गोर लागै छी सबके। जितियाके वला ब्लॉगमे अहाँ सबके बहुत बहुत स्वागत यऽ। आओर ई हम जितिया दिनका वीडियो शूट कए रहल छी। तऽ देख सकै छियै ई विध तऽ नहा सुना कऽ आओर भिजले देहे कयल जाइ छै। तऽ एतऽ तऽ पोखरि तालाब नहि छै जे जाकऽ ओतऽ नहायब, गाँवमे तऽ लोक नहाइ छै। तऽ एतऽ हम नहा सुना कऽ आओर बाल्टीनमे पानि भरि लेलहुँ, ओहिमे गङ्गाजल मिला देलियै, तऽ बुझियौ जे इएह छियै पोखरि तालाब। आओर तुलसी पात दए कऽ आओर पाँच ठमा जिमूतवाहन भगवानके नामसँ आ 2 ठमा चिल्हो सियारके नामसँ, 7 ठमा से झुङ्गनीके पात दए कऽ आ ओहिपर तुलसी पात दए कऽ आओर मिश्री दए कऽ आओर हुनका हम पूजा करै छी। आओर फूल छलै हमरा लगमे तऽ फूलो चढ़ा कऽ हुनका हम पूजा केलियै। जय जिमूतवाहन भगवान, पार लगा देब कहुना। आओर जे केने छी तिनको लेल हमहूँ कामना करै छी जे हुनको नीकसँ पार लागि जाय, हुनको बाल बच्चाके रक्षा करथि जिमूत भगवान, सङ्गे हमरो बाल बच्चाके रक्षा करथि आओर हमरो व्रत बढ़िआँसँ पार लागि जाय। अहूँसब हमरा लेल कामना करब। तऽ एतऽ हम हुनका जल चढ़ा रहल छियनि, देख सकै छी अहाँसब। आओर नीचाँमे जाकऽ ई हम विधि पूरा केलहुँ। फेर हुनका धूप दीप देखा कऽ आओर हम पूजा नीकसँ केलहुँ। आओर हुनकासँ हम आशीर्वाद मङ्गै छी जे भगवान सबके आनन्द रखबै, हमर बाल बच्चा पति सबके आनन्द रखबै, पूरा परिवार खुशहाल रखबै। सङ्गे सबके जे सब ई व्रत केने छथि आ जे नहि केने छथि तिनको परिवारके रक्षा करबै। जिमूतवाहन भगवान सबके रक्षा करबै। फेर एतऽ हम डाली भरैके प्रक्रिया कए रहल छी। तऽ हम डाली भरै छी तऽ देख सकै छियै हम अहिपन दए देलियै। आओर अहिपनवला वीडियो हम नहि शूट कए पेलहुँ। अहिपन दए देलियै आ एतऽ हम डाली भरै छी 5 रङ्गके 7 रङ्गके, जे अहाँके स्वेच्छा यऽ। तऽ एतऽ हमरा जे उपलब्ध भेटल भेल से हम देलहुँ। झुङ्गनीके पात, केरा, सेब, नारियल, सन्तरा। एतऽ हम सबकिछु ओरियान कए रहल छी। डाली भरैके पान लगायल छलए हमरा, अनने छलहुँ कीन कऽ, तऽ हम पान देलियै, सुपारी, ई औकरी गाँवसँ अनने रहौँ तऽ ई औकरी रातिए देने रहियै भिजै लए, तऽ औकरी हम दए रहल छी। औकरी देल जाइ छै, अक्षत सेहो देल जाइ छै, तऽ अक्षत देलियै। ई जितियाके धागा छी। जितिया हम नहि बनेने छी एखन, जितिया धागे एखन हम पहिरै छी, तऽ जितियाके धागा झुङ्गनीके पातपर मे राखि देलियै आओर हुनका पूजा केलहुँ। ई हमर भगवान छथि, देख सकै छियै मन्दिर। आओर भगवानके सामनेमे हम पूजा कए रहल छी। हम कतहु दोसर जगह नहि जाइ छी, हम अपना भगवाने लगमे अपन कए लै छी, नहि कतहु जाइ छी। ने मन्दिरपर होइ छै मगर हम नहि जाइ छी, हमरा नहि होइए गेल, कनि दूर छै मन्दिर, 6 बजे साँझमे हेतै तऽ हम घरेमे कथा सुनि लै छी। तऽ एतऽ हम सबकिछु ओरियान कए रहल छी। नारियल छियै, देख सकै छियै, जलवला नारियल छै, प्रसिद्ध छै नारियल देनाइ, तऽ ओहियोमे हम सिन्दूर पिठार लगा देलियै। आ डोरा डोरि अनने रहियै खरीद कऽ 2टा दुनू बापूतके नामसँ, एगो बौआ नामसँ आ एगो मतलब अपना पतिके नामसँ। तऽ ओ डोरा डोरि हम लटपटा देलियै एहिमे। आओर लटपटा कऽ देख सकै छियै जे हम डालीमे भरि देलियै। आओर भरि कऽ मतलब बान्हि कऽ फेर हम डालीमे राखि देलियै। फेर सोहागके सामान, ई नोनीके साग छियै। एतऽ गेनहारी साग नहि भेटैए तऽ हमरा नोनी साग अनने रहै, तऽ उएह हम राखि देने रहियै। फेर झिङ्गनी सेहो देल जाइ छै तऽ ओहो देलियै, झिङ्गनीके पात सेहो देलियै। फेर श्रृंगारके सामान, टिकली, सिन्दूर आओर चूड़ी, मेहन्दी, ईसब सबकिछु हम देलियै ओहिमे। ई चूड़ी छियै, करिया धागासँ बनल रहै तऽ खोलि देलियै। चूड़ी, मेहन्दी, सिन्दूर, ईसब सबकिछु, जनउ, जितवाहन भगवानके नामसँ जनउ, सुपारी, पैसा, दक्षिणाके नामपर पैसा, जे भूल चूक हैत से माफ करब, तऽ ओ पैसा हम देलियै, केरा देलियै, ई अक्षत कनि दए देलियै, अक्षतो देल जाइ छै तऽ अक्षत देलियै। आओर बाँसक पात हमरा एतऽ एहिबेर नहि भेटल तऽ बाँसक पात नहि देलियै, ताहि लेल हम माफी माँगि लेलियनि। आओर एहिमे भगवानके आरती देखा रहल छियनि। आरती सब देखा कऽ प्रसाद सब, खीरा ओकरी आइ नहि देल जाइ छै, तऽ खीरा आओर तुलसी पात, केरा आओर मिश्री ई हम देलियै। फेर हुनका हम सिन्दूर लगा देलियनि, चिल्हो सियारोके नामसँ, जिमूतवाहन भगवानके नामसँ सिन्दूर लगा कऽ हम अपनो सिन्दूर भरलहुँ माँगमे। आओर फूल छलऽ तऽ हम फूल चढ़ेलहुँ। फेर भगवान सबके प्रसाद उसरगि कऽ आओर जिमूतवाहन जितियाके पूजा सेहो केलहुँ। देख सकै छियै धागा छै जितियाके, तऽ हुनको हम पूजा केलहुँ, अक्षत सब चढ़ा कऽ, फूल चढ़ा कऽ आओर सिन्दूर हुनका लगा कऽ फेर अपना माथमे सिन्दूर लगेलहुँ आओर हुनका हम पूजा केलहुँ। कामना करै छी जे मतलब सब अहिना हम हरेक साल जितिया पूजा व्रत करैत रही। इएह हम जिमूतवाहन भगवानसँ प्रार्थना करै छियनि जे सबके आनन्द रखने रहबै, काया स्वांग समांग सबके देबै, हमरो बाल बच्चाके जिन्दगी देबै, काया स्वांग समांग देबै जिमूतवाहन भगवान। आओर हमेशा हम ई व्रत करैत रही, जाबऽ हम जीबी ताबऽ हमेशा व्रत करैत, संतानके रक्षा करबै जिमूतवाहन भगवान। आओर अहूँसब हमरा लेल प्रार्थना करब, हमहूँ अहाँ सब लेल प्रार्थना करै छी। आओर ई पान छियै, कहबे केलहुँ तऽ पान जे छै से हम हुनको चिल्होरो सियारके नाम नैवेद्यपर देलहुँ आओर जिमूतवाहन भगवानके नैवेद्यपर देलहुँ आओर डालीमे देलहुँ। फेर बौआ बुच्ची दुनू गोटा मिलकऽ से डालीके झाँपैए आओर कहलियै दुनूके झाँपि दही, तऽ दुनू गोटा अपन डालीके झाँपि देलकै। देख सकै छी, ई बुच्ची छी, ई बौआ छी। दुनू गोटाके कहलियै गोर लागतै, दुनू गोर लागैए आओर डालीके झाँपि देलियै। आब ई डाली काल्हि खना उठेतै, इएह दुनू खोल उघारतै डालीके, हम तऽ नहि उघारबै, इएह दुनू उघारतै डालीके। फेर किछु फोटो वोटो सेहो शूट केलहुँ। देख सकै छी, बौआ बुच्ची हम छी, तीनू गोटा फोटो शूट कए रहल छी आओर बड़ बहुत नीक लागै छै। ईसब करैत टाइम बीत जाइ छै तऽ व्रतके मतलब एहसासो नहि होइ छै जे मतलब हँ व्रत केने छी। काज करैत रहियौ, किछु किछुमे लागल रहियौ तऽ एहसास नहि हैत, आ सुतल पड़ल रहियौ तऽ बेसी एहसास होइ छै। फेर दुनूके हम आशीर्वाद दए रहल छियै। दुनूके देख सकै छियै, ई बुच्ची छी। धागा पहिरेलहुँ पहिले बुच्चीके, पहिले बुच्ची पैघ छै तऽ पहिले बुच्चीके धागा पहिरा देलियै, फेर बौआके धागा पहिरा देलियै। दुनू गोटाके धागा पहिरा कऽ फेर ओ धागा हम अपना गर्दनमे लए लेलहुँ। धागा दुनूके पहिरा कऽ फेर अपना गर्दनमे लेलहुँ धागा। फेर दुनू हमरा गोर लगैए, ई बौआ गोर लगैए हमरा, फेर बुच्चियो गोर लागलक, तऽ दुनूके आशीर्वाद दै छियै। ओना नहियो गोर लागत तैयो आशीर्वाद देबै, गोर लागै छै तऽ आशीर्वाद तऽ देबे करबै। आओर केहन वीडियो लागल अहाँ सबके सेहो बतायब, आओर कइ टाइपके वीडियो अहाँ सबके नीक लगैए सेहो बतायब। ई हम जितिया लए कऽ हम कथा सुनै छियै आओर भगवानके गोर लगलहुँ। आओर किछु अगर गलती भेल हैत वीडियोमे तऽ सेहो बतायब हमरा। जे जेना अपना अबैए से हम केलहुँ हँ। एतऽ तऽ केओ बूढ़ बुजुर्ग नहि छथिन। तऽ जय मिथिला, जय मैथिली। मिलै छी नेक्स्ट वीडियो।